झुमका मोरा गढ़ी दे रे सोनरा लगी गेल गवान माँ के आस रे कगना मोरा गढ़ी दे रे सोनरा लगी गेल गवान माँ के आस रे। गेदाय गेदाय आइ हम अपना घरवला के कहै छियै यौ हमरा जाय दिअ, किया तऽ आब हमर दिन पूरा भेल जाइ है। अगर कहीं कुछो हो जाए तऽ फेर आइ कई बेर से धिया पुता होइए आ एतऽ नुकसान हो जाइ। चलि जेबै नैहरा, ओतऽ रहबै तऽ माय है भौजाइ है सब देखभाल करत, एतऽ हमरा के देखभाल करतै? नहि सासु नहि ननद आ घर अपने आनन्द। आ वैसे हमरा मन खटकै। कहलहुँ की? हाँ। काम पर जाइ छी हम, नाश्ता कऽ लेलियै। हाँ। काम पर जाइ छी। सुनू ने कथी कहै छी, कहली कि हमरा नैहरा जाय दिअ ने। देखै छियै हर बेर धिया पुता होइ छै तऽ नुकसान हो जाइ छै। कते मेहनत से हम 9 महीना पेट में रखै छियै, धिया पुता होला के बाद हमर देह भोरे पर जे हो उठि कऽ तू सपना देखै छ की? हैं? के देबी नहि लगे? की बात है नहि जेबी तू? अतऽ हमरा के कह देतै? केकर कोइ होइ छै? अहाँ काम काज पर रहबै, कखनो हमरा की होइत नहि होइत तऽ हमरा अगर के कह देतै? धिया पुता अपना डीह डाबर पर होइ है तऽ बढ़िया रहै है, बुझली कि नहि बुझली? लहरा तू नहि जो। नहीं यौ, यहाँ हमरा बड़ा डर लगे, हमरा जाय दिअ। हम ओतऽ जेबै ने तऽ माय सब कुछ कऽ देतै। देखै छियै धिया पुता होइ छै तऽ डॉक्टर के जाए फोन करे, हॉस्पिटल लेके जाए है, घर में करे धरे फेर आदि गुड़ पीसे के पड़े, के कऽ देतै? तऽ अहाँ करबै, अहाँ से होइए जाहि बेर धिया पुता भेलै, अहाँके बात मान कऽ हम एतऽ रहि गेलियै। हर बेर हमरा बच्चा हाँ, के हम अथी भेल। करबै, करबै। हम अरे छियै, हमर अहाँ बाबू से है, नहि दुनू होय। मिल कऽ हम करबै। बाबूजी बूढ़ सूढ़ है, बाबूजी कहाँ से कथी कह देते हैं? किया नहीं बात तोही माने बुझै छी? छी का? गाँव तोही घर बुझै में छी? देखे छियै मौगी आँय? सबके धिया पुता लेके खेलबै है तऽ हमरा सिहनता लगैया। हमरो मन करे जे हमरा धिया पुता रही तऽ हमहूँ गोदी में लेके खेलैती। बझनिया के जिंदगी हमरा जिए के पड़ैया। होइया धिया पुता गोदी में खेलेबै ने तोरा नहीं जाए के हौ तऽ नहीं जाए के हौ, कान खोल के सुन ले। हम बुझलियै? जेबै तऽ जेबै। अइला हमरा जे कहियो वहाँ हमरा कुछ मारियो पिटियो कुछो करियो हम तऽ जेबै आगे? करबै। हाँ। तू बात नहि बुझबिही? नहि, हम बात तू बात नहि बुझबिही नहि गे? बात हैं? बुझबै ना। हम तोरा कहै जेबै। छियै जे धिया पुता तोरा होते हम अपना आँखि के सोझा में रहबै। आँय गार्जियन छियै ने गे, तऽ 20 तरह के बात होते। अब ओतऽ पर की करबी का करबी हम देखे जेबै। हम ओतऽ कुछो नहि करबै। अहाँ से बेसी हमर माय बाप मानदान करै छै, हमर भाय भौजाइ मानदान करै छै। हम ओतहि जेबै, हम एतऽ नहि रहबै। हम तोरा नहि जाके हाँ, हम जेबै। तोरा नहि जाके जेबै। हमरा हमरा कर फुटा रहा मारबे है हाँ? हमरा बच्चा के जे कुछो तो तो तोरा कोरी फुटा देबो बजर कस्सा नहीं त जकरी। अरे कथी के झगड़ा करे थपिया छै देबो सीधे। सुबह सुबह हाँ हमरा? सीधे थपिया देबो। बौआ रे घरवा। हाँ। रे किया सुबह सुबह झगड़ा करे छै? आँय? कथी भेलै? किया कहने है झगड़ा? कनिया? हम एहि दुआरे कऽ रहलियै है, धिया पुता एकरा पेट में है, हैं? आ ई कहे हम लैहर जायब, लैहर जायब आँय? तऽ ठीके ने केकर कहै छै। नजर केहन है? देख, के हमर देलक बात ना? सुन, हमर बात सुन घरवा। देख कनिया ठीके ने कहै छै। देखी एतऽ पर जते बार धिया पुता भेलै हन कनिया के सब डेथ कऽ गेलै हन। आ ओतऽ पर भाय है, भौजाइ है, माय है, वहाँ पे सब करते देखते उखते। आ यहाँ पे के है करनाहार? हम तऽ खेतिए खलिहानी पर रहै छी, तूहू कामे पर रहै छै। आ किछु भऽ जेतै कनियाके तऽ के देखतै? वहाँ पे तऽ सब तऽ करनाहार है ने। जा दहक बौआ, जा दहक, ताके देखहक जगह चेंज भऽ जेतै तऽ धिया पुता वहाँ पर रहतै तऽ नीक नीक भऽ जेतै, बुझलक? ओहिसे भी ना जब बच्चा चले लगतै तऽ हम चलि आबि। हाँ, दिन करवा लेबै बच्चा के जब भऽ जेतै तऽ। बाबू, बच्चे बात नहीं बुझै छह रे, युग समय खराब है का। हैं? अगर कोनो चीज के दिक्कत होता है लेनी के देनी पड़ जेतै। अरे दिक्कत एकरा किछु गाँव नहि दुनिया हेतै। के डाइन जोगिन सब रहै है। अरे डाइन जोगिन तऽ एतै है। देखै छी कए बार धिया पुता जनमलै यहाँ पर आ डेथ भऽ गेलै। हम चाहै छी कि एहि बार जे हमर पोता हैत या चाहे पोती हैत तऽ जगह चेंज होतै ने तऽ नीक रहतै। आ नैहरा कनिया रहतै वहाँ पर। किया नहि मानै छियै? एहि बात हम कुछो नहि करब। हम नहीं जाय देबै तऽ नहीं जाय देबै, एहि कुछो भऽ जाय। इएह जिद के कारण पिछला बार एनाहिते भेल छै, एनाहिते एनाहिते ओते सुन्दर हमर पोता भेलै अपन। जा देबै। तोरे जिद के कारण। हाँ? हाँ, मार दऽ। नीक बात कहै तऽ मारि खेला छै तऽ मार मार अपना बाप के। ओकरा मार लगता, ओकरा मार लगता है। तू नहीं जाके तो नहीं अब जाके। तू ताबी की ताबी की हाँ? गोटो, हाँ, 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 करो, हाँ, हाँ। भगवान। लैहर जाब, लैहर जाब। भागा ठठा देबो सीधे हम जखन निकल जाता। है जा, जा तू जा। सरबा फिर पछते बा तू, गार्जियन के बात नहीं कर सक, फिर पछते बा। लम्बा जाइ लम्बा छियै भऽ जाइ है, लम्बा जाइ छियै। हमरा बार के तऽ कुछ भेलुए नहीं, भेलुए नहीं है। की गार्जियन भेलौ? हमसे की कहै। भेलौ? बुझा बातो बात में जे है टाइम कामो के लेट भऽ रहल है। जाइ छी काम पर। घर से बाहर नहीं निकली है, बुझाली कि नहीं? चल गेलही तऽ फेर हमरा से बुरा कोई नहीं होतो। केहन युग जमाना चलेले बतैयौ तऽ। बेचारी के देह में धिया पुता है आ जाय देते रहे ने बेचारे के हियाँ धिया पुता होए तऽ नुकसान हो जाए। हाँ वो सब बड़ जिद वाला छै, जाय देते रहे। ये भुटिया भौजी, की भेल? अरे कहाँ जाइ छी डाइन नहीं तो बड़बड़ातिए। की कहू, ढोरबा बौआ नहीं यऽ, हाँ ओकर घर वाली के धिया पुता होए वाला छै। हाँ। जानबे करै छै कि हियाँ नुकसान हो जाए है ना, से तऽ भइए जाइ तो है। ओकरा दुनू प्राणी में ना मारपीट होले हन उ नैहरा जाय के चलते। बुझियौ ताइए तऽ नैहरा में कथी रखल है, ससुरो में तो धिया पुता भऽ सके है ना। तऽ बात आँय? उ नहीं न है, बात ई है कि हियाँ देखियौ हियाँ नुकसान हो जाए बेचारी के धिया पुता। तऽ जरूरी नहीं छै कि सब बेर नुकसाने भऽ जेतै, समय समय के बात होइ है। आ नहीं तऽ भीड़गर काम सब करे ना, उल्टा पुल्टा चीज सब खाए तब बच्चा नुकसान होइ अब है। हियाँ दू बाप बेटा है, हाँ बेचारी के सास में ननद है, तो ओकरा देखभाल के करतै अहीं बतैयौ। बुझियौ देखभाल के करतै, देखभाल अपने करतै। अपने केना ओकर बाप करतै? है बेटा है, बाप बेटा ने काज करे ले जाए, बाप तऽ घर पर रहै है ना। बेचारा बूढ़ सूढ़ आदमी ओकरा से होतै कनिया मनिया के सम्हारल? बुझियौ तऽ किया सम्हारतै, अहाँ सम्हारि देबै? उहे ने एते दिन जे काज केलकै हन, राज केलकै, तऽ उहे दुनू बाप बेटा ने केलकै हन। आँय तऽ यौ अहाँ सब खाली मौगी सब चबासी दै छियै ओकरा नैहरा जाइ लए। है अहाँ बात नहीं समझै छियै, हाँ बेचारी के धिया पुता नुकसान हो जाए तऽ अहीं ओकरा काम देबै? हम किया काज देबै? काम तऽ कैला बोलै छै। देखियौ धिया पुता जे पेट में रहत अपना घर पर तऽ नीक रहै, ताकि कुछो होय तऽ जच्चा बच्चा सुरक्षित रहे। आ नैहरा में जेतै ओतऽ पर की होतै नहि होतै, एतऽ बगल में ओकरा हॉस्पिटल नैहरा छै। में माँ है, भौजाई है, भाई है, सब मिल के ओकरा देखभाल करतै। बुझियौ माय भौजाइ भी देखभाल एतऽ नहि से ससुर देखभाल करतै। ससुर आँय? बूढ़ सूढ़ है तऽ ओकरा के होतै देखभाल करल? बूढ़ सूढ़ करै। अहाँ से तऽ मुँहे लगाना अहें बेकार से है। मुँह लगाना बेकार अहाँ से है। मुँह लगाना दिने खराब बेकार होइ है। छै। अहाँ से मुँह लगा के दिन खराब हो। हाल खटखट केलकै, ताहि दुआरे कामो नहीं लगलै, कामो नहीं लगलै, लेट भऽ गेलै। कहलकै जे लेट के आया है काम नहीं देंगे, जाओ घूम करके। आइ रे बौआ, कतऽ गेल रही? काम पर गेल छलियै, काम पर। कहलियौ जे की सब सुनै छियौ तोरा घर के बारे में? कथी सुनै छी काकी, कथी सुनै छी? आँय रे कनिया के जे धिया पुता होनहारी छौ तऽ जे दितही रहे ने लैहर। अरे बाप रे बाप, भरि गांव के लोग इएह बात कहि रहल हन, इएह बात कहि रहल हन। आँय तू ही सब ना बहू के जे मन बसा देली हन, आ तू ही सब माथा चढ़ा दै छी। माथा उल्टा चढ़ा दै। पुल्टा बात बजै है। परसौती में हमेशा एगो औरत के जरूरत पड़ै छै। मौगी के हाल मर्दाबा बुझै छै से कह। आँय तोहे जेबही सोरी में ओकरा जोतै लए, तोहे जेबही ओकरा आगू पाछू करै लए? बड़ करबही तऽ तू पथ पानि बना कऽ देबही, हे बच्चा के राखि लेबही। बहुत एहन चीज होइ छै जे जनमाउस घुरती औरत के जरूरत पड़ै छै, ओ औरते टा बुझै छै, मर्द नहि बुझै छै ओ बात। सासुर में रहते तऽ सासुर में जे है एतऽ पर उ बाजार लगे में है, 20 गो डॉक्टर है का। आँय उठा पुठा के कुछो होतै लऽ के चलि जेबै हॉस्पिटल। आँय आ ओकर लहर बहुत दूर है ना, ओतऽ से बाजार काफी दूर पड़ै है का। रे पागलपंती छोड़, बुझलिही? आ जे कहै छियौ से सुन, भली तो दुश्मन मान हमरा आ चाहे जे मान, हाँ। लेकिन तू मौगी के जाय दही। एक तऽ पहिला नंबर एक तऽ तोरा बच्चा नहीं टिकै छौ, हाँ। देखै छी कोनो न कोनो खटका लगिए जाइ छौ। दोसर नंबर तोहर अगर माय दुनिया में रहते बेचारी तऽ कोन जरूरी छलै? किया कहि तोरा तोरा गाँव समाज के लोग? आँय नहीं कहितौ रहे। नहीं छै मौगी मेहर घर में, दुनू बापे पुते छी आ ओकरा लग के रहतै से कह? कम से कम 6 दिन सोरी में जरूरत पड़ै छै ने औरत के। आँय तकर बाद ओ अपन बेचारी फ्री भऽ जेतै। तोहर बात हम नहीं मानबो, तोहर बात नहीं मानबो, हमरा जे मन बात हम सेहे करबै। हाँ हाँ कर। हम नहीं जा देबै तऽ नहीं जा देबै। नहीं जाय देबै नहीं। हाँ। कुत्ता काटने छौ दुनू बाप बेटा के। सिखा लोकनी पढ़ा कहै कर छौ हमरा बहू के तालीम के करे करे वाली तू सब बस नहीं जा बहू। भगला के हाँ बस सही तू में सब बस छै। छै। हाँ हमें हमरा बात छुट्टी जे जाइ छै तोरा बोलन खिस्सा करे ले बड़ छुट्टी। आँ कुछो होते अपना परिवार के हम जेना मन तेना हम राखब। हाँ, रखने होइ पीछे छौ, बजै के। रखने होइ छौ, रखने थप्पड़ होइ छौ। थप्पड़ बजै। नीक बात कहै छौ तऽ दिक लगै छौ। हाँ। जे दिक लगै छौ, भला जुग जमाने नहि छै तऽ आँय ओहि बुझो तऽ बेचारी केहन जान छै। एक तऽ धिया पुता नहि टिकै छै, एहि छोड़ा के नीक बात कहली तऽ केना खोखिया के दौड़ छै हमरा पर। गे दाइ की कहियो माय, काल्हि से हम निहोरा करै छी, ये हमरा जाय दिअ, ये हमरा जाय दिअ, आ से नहीं हमरा जाय दे। कहि कि एते होतौ धिया पुता, अब तूहे कही तऽ एतऽ होतै धिया पुता तऽ हमरा केना की होतै? ओ बेर सेवा पानी नहीं भेलै बच्चा के तऽ बच्चा हमर मरि गेल। ये मरियो मर्दाबा कोर फूटा चाहै छै कि मरि जाय, एते रहे। हमरा तऽ एको रत्ती नहि नीक लगै, कोर फूटा बजर खसुआ जे मन होइ छै से करै छै। कनिया ठीक रखै छी, बैठी ने दीदी। कथी से कैला कानै छियै? आइए दीदी, अहें कहियौ तऽ अहाँ तऽ देखबे करै छियै, 2 बेर 3 बेर से हमरा धिया पुता होइए आ बच्चा हमर नहि जियैए, आ कहै छी मर्दाके से जाय दी, जगह बदला जेतै। मर्दाबा सबके बात नहि मानू, हम तऽ कहब कि चलि जाउ नैहरा, ठीक रहत। यहाँ रहबै ने तऽ इहो बच्चा नुकसान हो जाए, समझलियै? मर्दावा सबके कथी है, हैं? ओ सब तऽ बस खाली सुते लागी है। हाँ, बच्चा जेकरा पैदा करे है से समझे। ओहे ने अब अहाँ सब कहियो तऽ दीदी, अगर अभी नहि जेबै फेर बच्चा के कुछ हो जेतै तऽ लोग दै छै कि कहै बझनिया छै, बझनिया छै, वही बच्चा मरि जाओ, एना होय ओना होय, 10 गो उल्हन पर तऽ हमरा सुने पड़ैया ने। केकरो बात नहि मानब हम, तऽ कहब कि अपन चलि जायब नहिरा, समझलियै? कहाँ है घर में कोई नहीं है? कहाँ कोई गेलै मर्दा काज करला, बाबूजी गेलै के दूरा पर ही नहीं है के कोई घरे। हाँ हाँ, आ सिखा दी, सिखा दी का दोगली कुटनी सिखा दी हमरा बहू के, सिखा दी। गाड़ी नहीं बापू, समझलिए कि नहीं? तू ही सब हमरा बहू के सिखा पढ़ा के तालीम कर दे, ठीक है? हैं क्या नाम है? नीके तऽ नीके बात न बोलै छी, एहि सबके लेल न बोलै छी। बोलै छी, बोलै छी। बताइए तऽ, एकरा भरल पेट बच्चा है, जेकरा नहिरा नहि जाय देबै, हियाँ जेकरा कुछ हो जेतै तब की करबै? के कहलक अहाँ के अंगना में बोले? के कहलक? के कहलक? हम अपने मन से अइली। जा निकलू घर से। बेचारी कानै छलै तऽ हम सुनलियै तऽ कहनै अइलियै। छी आ खी जाइ छी। या ठीक हो तऽ हमरा कहैया। नहि एना करू, समझली कि नहि? रे यहाँ सबके तऽ रामायण में जाके चाही मंथरा के रोल अहाँ के सबके लिए। की है बताउ? एक नंबर के दोगली कुड़ी छी, सोचने के अहाँ साथ सबके की है? बेचारी के जेकरा दुख होतै सेकरा ना। हम गार्जियन तऽ हम बुझबै ना। कथी अहाँ बुझबै? अहाँ गार्जियन छियै। कथी अहाँ ठीके तऽ बुझबै? कहै छौ, हैं? ठीके कनिया कहि रहल छौ। गे हमरा सबके पीछे कोला लागल छै काकी तू? एक बात बोलियौ ने तऽ कहलहुँ कथी पीछे के पड़ल नाता हमरा यऽ। बहू से औका? हैं? नाता छै। अरे सर समाज बड़ विपत्ति में नहीं काम अयतै तऽ कहिया काम अयतै से कह, हैं? हम नहीं जाय देब अपना बहू के। तू की कह लेबही? हम तोरा की करबो, हैं? की करबो? तोरे भलाई ले ने कहै छियौ। नीक जे बात जाय बोलियौ ने दही, तऽ लागि हैं? जाय एकरा। बेचारी के देखिया असगरुआ छै एहिठाम, केना कऽ की करतै से कह। अरे हॉस्पिटलो जेबही ने तऽ डॉक्टरो लग मौगी के खोजतौ, कतौ लेडीज कहाँ है? है अहाँके घर में कोई? तखन कोन जवाब देबी? तोरा अंदर जाय देतौ? तऽ हम से घर वाला हम रहबै ना। अरे सही बात तऽ हम कहै रहबै। है, सही बात कहै है, बोले गलत थोड़ी कहै है। थोड़ी से बात कहै आँय, थोड़ी से अरे बात कहै। महिला के दर्द मैले बुझै है, मर्द कहियो नहीं बुझ सकै है। मर्द केतबो कहते जे हम सब कुछ कर धिया पुता हते तऽ सब कुछ करबे, तऽ उ नहीं मर्द बुते नहीं सही होला। बात बौआ तू कहला, सही बात कहला। महिला के पास रहते तऽ महिला देखभाल करते, माय है, बहिन है, भौजाई है, सब ओकरा देखभाल वएह करते। बात ने। पहले हमहूँ कहै छलियै जे नहीं जाय देला, आँय? लेकिन बाद में पता चलले कि एकटा औरत के दर्द औरते समझ सके, हम दोसर भी कोई नहीं आइ समझ ओहि अहाँके सके। बोलै छी तऽ केना हमरा से अहाँ हाँ, लड़ै इहे छियै? हमरा कल तकरा से हम लड़े लगलियै भुटिया भौजी से। नहीं बौआ देखी, जखन औरत के माने होनहारी के अवस्था आबै छै तऽ एगो लेडीज हमेशा 24 घंटा ओकरा लग चाही। घर से लऽ कऽ डॉक्टरो लग कहै छी ना, जब तक तोरा पास औरत नहीं रहतो तब तक अंदर नहीं ढुकल। ओतबे ने एकदम सही बात, एकदम सही बात कहै है। आ जगहो जगह के बात होइ ने, जगह चेंज भऽ कते धिया पुता हाँ, भेलै सही नुकसान भऽ जाइ छै। हाँ, आ सही जगह चेंज भऽ जेतै तऽ कहीं नीके लाले धिया पुता भऽ जाय। अरे देखी, कतौ बाल बच्चा तोहर सुरक्षित रहतौ, परिवार तोहर सुरक्षित रहतौ, आ तो बाप तो तोहे ना बनबी रे। आइ काल्हि तो फिर तोरे घर है तो 10 दिन के बाद छै की बौआ? सही। आ? 6 दिन में छठियार होइ छै, 10 दिन 11वां दिन शुद्ध कऽ देतौ, तकर बाद लऽ अइहे। एकदम सही बात, इएह बात हम की समझाबै छै तऽ की आठ कहला लाख चाहै छी? एकरा। की कहला अरे चाहै ई छी? कहला चाहै छै जेकरा नहिरा भेज दियौ सबसे नीक रहत। हाँ। जाय दियौ, धिया पुता होतै तकर बाद ओकरा लऽ के चलि एबै, कोन सब दिक्कत मिल हेतै? के समझाबै तैयो ई नहीं समझै है ई। भूसा और कसल छै, खबर। भूसा कसल छै। तैयो नहीं समझे। देख आब तू मर्द छी बुझली, आ मर्द छी तऽ तू कते काज करबही। महिला रहते, महिला के पास रहते, धिया पुता के कखनी कोई चीज के जरूरी पड़ते, नीक बेजाय लत्ता कपड़ा डुका की दून कहाँ से पड़ते, हैं सठोरा आचमानी के दवाई सब दे पड़ते, कतऽ से तू करबही अकेले मर्द भऽ के? तू काम काज करबही कि तू बच्चा में ओझरायल रहबही? हैं से तऽ सहिए कहै छ, सहिए कहै छ। एनाहिते कए गो बच्चा एतऽ भेलै तऽ ओकरा ठीक से देख रेख नहि भऽ पेलै, ताहि दुआरे मरि मरि जाइ दोसर छै। बात इहो कि एता पर धिया पुता हो तऽ तोरे चेकी चलि जाइ हो, आ ओतऽ जे होते कुछो होते जच्चा बच्चा के तऽ ओकर टेंशन रहते, माय बाप के भार रहते। सही बात, सही बात। ताहि की दुआरे करियै, जाय भेज दही, दियै? जाय दही सबसे नीक रहतौ। आब तऽ भेज देबी, कथी अकेले थोड़ी जेतौ, तूहू लऽ के जाही। हाँ ठीक। जो छोड़ सही दे। बात, सही बात। कनिया के मटरी पटरी बांध दे आ लऽ कऽ दोही आ कही कि जब चलू। धिया पुता हेतै तब तक अहें भेजिए हमरा। जीतली आ हमही हारली। चलू ए, सब संगे नीके चलू। बात समझाबो, तोरे भलाई के चलिए लिए। भुटिया भौजी, चल। देर सही लेकिन समझ गेलै। समझ हाँ। गेलै, चल। जो बुआ जो, जाइ छी हम। बहुत बौआ नहि बा। बादाम खाइ से अकल आवे, बादाम खाओ। चलू चलू, हमरा छोड़ि दी बाबू, हम चलै छियै, अपन ख्याल रखी। जा जा, आ जाते माता कनिया फोन करब हमरा कि हम पहुँच गेलहुँ। नीके नीके। चलू ना। आटा सान के रोटी आ भुजिया बना ली। जो ना, हम तऽ कतहु खा लेब, जा। चलू।